हम सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ फेरसँ एखन एलहुँ हँ अहाँ सब लग हम वीडियो गीत कथाके लऽ कऽ नहि, बेटा बियाहके सामानके लेल, बेटा बियाहके सिन्दूरके कागजके लऽ कऽ आयल छी। तऽ अहाँ सबके हम देखाबऽ चाहब बेटा बियाहके सिन्दूरके कागज। अहाँ सब देखू, किनको गाममे 6टा होइ छनि, किनको 5टा होइ छनि, आब हमसब तऽ 6टा बुझै छियै। तऽ अहाँ सबके 6 कागज हम देखाबै छी। आओर तऽ देखियौ, देखियौ, ई भऽ गेल पियर रङ्गके कोबर, ठीक? देखियौ, ई पियर रङ्गके कोबर भऽ गेल। ई बाँस भऽ गेल, देखियौ, ई एकटा बाँस भऽ गेल। ई दशा अवतार भऽ गेल, देखलियै अहाँ सब? देखियौ, ई दशा अवतार अछि। ई कमलदह, ई कमलदह भऽ गेल, देखियौ। ई एकटा कोबर भऽ गेल। देखाइए अहाँ सबके? देखियौ, ई एकटा कोबर भऽ गेल। एकटा कोबर ई भऽ गेल। 2टा लाल कोबर होइए, एकटा पियर कोबर होइए। आ कतहु सबठनी एकटा चतुर्थीमे लाल कोबर, एकटा बियाहके लेल लाल कोबर, एकटा दुरागमनके लेल पियर कागज जाइ छै, जेकि जाहिमे सिन्दूर आर साड़ी जे जाइए से जाइए छै ओहिमे। अहाँके एक सेट ई भऽ गेल। ओहन सेट हमरा लग अखन 2-3 सेट भेट जायत अहाँ सब लग। एक सेटके हमर ऑर्डर आबि गेलै, 2 सेट मात्रे भेटत, लेकिन अहाँ सब अगर ऑर्डर दै छी। देखियौ, एक पीस ई भऽ गेल। देखियौ, एकटा ई भऽ गेल, दशावतार अछि। एकटा ई भऽ गेल कोबर अछि। एकटा ई कोबर भऽ गेल आओर एकटा ई कमल दह भऽ गेल। तऽ अहाँके एते कागज बेटा बियाहके सिन्दूरके कागज अछि, बाँस कोबर अहाँके एक सेट आओर भेट जायत। तऽ ई सब जानकारी लऽ कऽ हम अहाँ सब लग एहि लऽ कऽ एलहुँ हँ। ई कोबर अछि, सब ओहिना अछि, सब देखे लेलहुँ अहाँ सब, ओहिना अछि। आओर कागजमे बेटी बियाहके एकटा कोबर अखन पूरा नहि भेलै, तैयो सोचै छी अहाँ सबके देखा दी। अखन हम लिख कऽ के शुरुए कयने छी। देखियौ, ई अखन नहि भेलै, सिर्फ अखन एतबे भेल अछि, देखाइए? देखियौ, एतबे केने छी अखन। तऽ ई अखन पूरा नहि भेल अछि, एकरा अखन टाइम लागत। अखन किछु पाबनि तिहारके लऽ कऽ नहि बना रहल छी। लेकिन आब हम कहऽ चाहै छी जे अहाँ सबके बेटा बियाहके कागज चाही, ओहो भेट जायत। बेटी बियाहके कागज चाही, ओहो भेट जायत। ओकरा बाद अहाँ सबके जेनाकि जे बेटीके साँठके सामान चाही, जे सामान चाही सब सामान भेट जायत। सिर्फ अहाँ सब हमरा पर्सनलमे अहाँ सब कॉल करू आओर बात करू, मैसेंजरमे बात करू, अहाँ सबके भेटत। आर जिनका चाही, एड्रेस सही पता देथिन, इंडिया नेपाल कतहु भेज देब अहाँ सबके सामान। तऽ फेरसँ सब गोटाके गोर लागै छी। कन्फ्यूजन अगर कोनो हैत तऽ फेर अहाँ सब कमेंट करू, हम फेर अहाँ सबके वीडियो बनाकऽ डालब, या तऽ हम लाइवमे आबि सकै छी। अहाँ सब अगर कही तऽ हम लाइवोमे आबिकऽ देखायब। तऽ फेरसँ अहाँ सबसँ विदा लेबऽ चाहब। सब गोटाके कहब, अगिला लगनके लेल अहाँ सब अखनेसँ बुकिंग कऽ लेब तऽ ठीक रहत हमरा सबसँ। तऽ हम सबके सामान धीरे धीरे कऽ कऽ दऽ देब। 2-4 आदमी केने छथिन। अहूँ सबसँ आग्रह, जरूर देखू, केहन लागै सेहो कहू। नहि लेब कोनो बात नहि, कमेंट तऽ कऽ दिअ, नीक छै, खराब छै, किछु सुझाव छै सेहो कहि दिअ। तऽ ल ठीक छै, फेरसँ अगिला वीडियोमे भेंट होइ छै, तब तकके लेल अहाँ सबसँ आज्ञा चाहै छी।